जय मिथिला। हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के कहियो मुखिया जी के कार्यक्रम के एकटा टटका अंक में अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी हम राजनगर से। और एखन हमरा सब संगे छथि सरोज कुमार पासवान, जे भटसिमर पूर्वी से अपन मुखिया पद के नामांकन करेलथि है। राजनगर और खजौली प्रखंड के जे छै 25 तारीख से नामांकन शुरू अछि और आइ अंतिम दिन छै। तऽ चलू हिनकर स्वागत करै छियनि और पूछै छियनि जे मुखिया पद के उम्मीदवारी कोन विजन लऽ कऽ ई दर्ज करेलथि है। मिथिला मिरर में अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। जी नमस्कार, हम आभार प्रकट करै छी मिथिला एहि मिथिलाञ्चलके धरोहरके रूपमे आइ मिथिला मिरर एहि मिथिलाञ्चले नहि देशके कोना कोनामे आओर पूरा विदेश तक ई आवाज गुंजैए, एहिके लेल अहाँके आभार प्रकट करै छी। अहाँ मुखिया पद लए नामांकन करेलहुँ हेँ आओर आइ आओर पछिलो बेर जे छै से अहाँ छलहुँ हेँ एहिमे, तऽ अहाँके की लागैए कि अहाँके विजन की अछि एहिबेर अहाँ जे मुखिया पदके उम्मीदवारी दर्ज करेलहुँ हेँ, तऽ कोन विजन लऽ कऽ पंचायत लेल की सब करऽ चाहै छी? पंचायतके लेल एहिबेर बहुत बड़का हमर मतदाता मालिक सबक सीख लेला है। चूँकि जे प्रतिनिधि चुनल गेल छल अगिला बेर, ओहिके रिएक्शनमे हम हमेशा हर हमेशा हम ई कार्य सेवा पंचायतमे देब जे बिहारमे पहिल बेर हमर पंचायत भटसिमर पूर्वीमे मुखिया जेल चलि गेल। ओहि शर्मनाकके मिटाबऽके लेल हर हमेशा हम प्रयासरत रहब कि ओ कलङ्कके मिटाबी आओर अपन पंचायतके सर्वांगीण विकासके लेल हर हमेशा हम प्रतिबद्ध रही। जे अहाँ कहलियै, हमरो सबके खबरमे जे जलनलमे जे छै वर्तमान मुखिया से जेल जा चुकल छथि, तऽ एहिके की गारंटी छै जे काल्हिके अहाँके जनता बना कऽ ई कार्यभार दै छथि तऽ अहाँके पंचायतमे भ्रष्टाचार नहि रहतै या कोनो भी योजनामे घूस नहि लेल जेतै? जलनलवला, जलनल तऽ आब खैर एकटा पिछला योजना भऽ गेलै, आब जाहि तरहक छै आवास योजना छै, शौचालय छै, एहि सबमे घूस नहि लेल जेतै आ भ्रष्टाचार मुक्त पंचायत बनतै? जी, हमरा हर हमेशा ई प्रयास अइ आओर जखने हमर देवतुल मतदाता अगर हमरा आनै छथि अपना पंचायतके एगो प्रतिनिधित्व रूपमे, तऽ हर हमेशा हम प्रयासरत रहब कि भ्रष्टाचार मुक्त हमर पंचायत बनत। अगर अहाँ बनै छी, जाहि दिन चुनाव हेतै ओहि दिन जनता मालिक अहाँके बनबै छथि, तऽ कोन कोन एहन 5टा काज छै जे अहाँके लागैए अहाँके पंचायतमे सबसँ पहिले हेबाक चाही? हमरा पहिल पंचायतमे स्वास्थ्यके लऽ कऽ, जे आइ बहुत सदियोंसँ देखै छियै जे हॉस्पिटल तऽ बनलै लेकिन आइ तक डॉक्टर जे छै से ओहिठाम नहि पहुँच पेलै, ओहिठाम ओ स्वास्थ्य सेवा बेहतर नहि छै, तऽ पहिलमे हम स्वास्थ्य सेवाके सुधार करब। शिक्षाके लऽ कऽ जे बच्चासभ देखै छी शिक्षाके लऽ कऽ भटकि रहल अइ, ओहि शिक्षाके लऽ कऽ हम जे छै पहिल दोसर सुधार करब। तेसरमे राशन कार्डसँ हमर पंचायत बहुत वञ्चित रहल। किछु एहनो दिन भेल छलै जे 300 कार्ड हमरा पंचायतसँ दोसर पंचायतमे जाकऽ उठाव होइ छलै। ओहिके बावजूद हमरा सब आवेदन दैत ई प्रयास केलहुँ हेँ कि 3 सालके बाद ओ अनाज तऽ हमरा फेर देबऽ लागल, लेकिन पहिलेसँ जे 3 साल चोरि भेल ओ नहि भेटल। हम जँ आयब तऽ ओहिपरमे हम जरूर कार्रवाइ करब। मिथिला मिररके समय देला बहुत बहुत धन्यवाद। जी नमस्कार। तऽ ई छला है सरोज कुमार पासवान, भटसिमर पूर्वीसँ अपन मुखिया पद लए नामांकन करेलथि है। हालाँकि एकटा दौर चलि रहल अछि नामांकन, ताहिके बाद चुनाव, आओर ई बहुत बड़का एकटा पंचायती स्तर पर जे छै जे योजना सब रहै छै तकर दायित्व मुखियाके, पंचायत समितिके, जिला पार्षदके होइ छनि जे ओहिके ओहि योजना सबके लाभ जे छै गाँवके लोक सबके बेसीसँ बेसी भेट सकै, आओर एहि दुआरे पंचायती राज बनायल गेल छल। तऽ आब ई समय तय करतनि कि मुखिया बनि कऽ आबै छथि आओर कोन तरह आबै छथि कि नहि, आओर कोन तरह अपन पंचायतमे काज करै छथि। तऽ बनल रहू हमरा सब सङ्ग, आओर फेर कोनो नव एहिना उम्मीदवार या कोनो जनप्रतिनिधि सङ्ग अहाँ सबके सोझा रहब। जय मिथिला, जय।